नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू कर समाचार विस्तार में। काठमाडौँ का सिनामंगल में बस का ठक्कर से पैदल यात्री का जान गेल। आइ भिनसर 6 बजे this बा 3 ख 7 0 5 7 नंबर के बस ठक्कर देला से सोलखुम्बु घर भ सिनामंगल बसित आयल पदम बहादुर कार्की का जान गेल। ठक्कर से घायल भेला बाद काठमाडौँ मेडिकल कॉलेज सिनामंगल में उपचार क्रम में हुनकर जान गेल प्रहरी जनौलक अछि। नेपाली कांग्रेस वीरगंज बीपी उत्थान निर्माणक लेल छुट्याउल गेल जमीन में प्रदेश नंबर 2 सरकार शहीद स्मृति पार्क निर्माण कर लागला पर आपत्ति जनौलक अछि। नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्य समिति का माघ 24 गते बैसल बैसार वीरगंज में 2049 साल में बीपी उत्थानक लेल छुट्याउल गेल 10 बीघा जमीन में प्रदेश सरकार शहीद स्मृति पार्क बनाव लागला पर आपत्ति जनौलक अछि। माघ 16 गते प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत वीरगंज में रहल बीपी उत्थानक जमीन में शहीद स्मृति पार्क शिलान्यास कयने छल। ओहि प्रति कांग्रेस गंभीर आपत्ति अछि। काल्हि पार्टी केन्द्रीय कार्यालय सानेपा में पत्रकार सम्मेलन क प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा देशक सर्वमान्य नेता बीपी के नाम में स्थापना कर लागल उत्थानक जमीन में शहीद स्मृति पार्क बनेबाक प्रदेश सरकार के निर्णय प्रति पार्टी केन्द्रीय कार्य समिति गंभीर आपत्ति जनौने जानकारी देलनि। ओ बीपी उत्थान निर्माण करवाला ई निर्णय यथास्थिति में राखि बीपी उत्थान निर्माण प्रक्रिया तत्काल शुरू कर सेहो सरकार से मांग केलनि। सरोज यादवजीहरूले मिति 60/7/27 को निर्णय अनुसार वीरगञ्ज उपमहानगरपालिकाले बेचबिखन हक हस्तान्तरण गर्न नपाउने, बीपी उद्यान बाहेक अन्य कुनै पनि प्रयोजनमा प्रयोग गर्न नपाउने प्रष्ट यसरी जग्गा उपलब्ध छ बीपी उद्यानको नाममा, जसमा प्रतिबन्धात्मक व्यवस्था लाल पूर्जामै उल्लेख छ कि जग्गा धनी पूर्जाको प्रमाणपत्रमा कि बीपी उद्यानभन्दा बाहेक अरू केही प्रयोजनमा यसलाई प्रयोग गर्न पाइँदैन। वीरगञ्जमा बीपी कोइरालाको नाममा नेपाली कांग्रेस यी जमीन बीपी उत्थान बाहेक और कोनो प्रयोजनक लेल प्रयोग कर नै पेबाक सरकार बीपी उत्थानक नाम में जमीनक पूर्जा उपलब्ध कराउने दावी सेहो केलनि। प्रवक्ता शर्मा 2060 साल कार्तिक में तत्कालीन श्रम तथा यातायात मंत्री डाक्टर प्रकाश चंद्र लोहनी बीपी उत्थानक शिलान्यास क चुकल कहि दोसर नाम में एहन आबि क पार्क बनाब खोजनाइक वर्तमान सरकार गलत मनसायक उपज भेल दावी सेहो केलनि। नेपाली कांग्रेस जनकपुर धाम नगर कार्य समिति वडा नंबर 11 के अध्यक्ष आ सचिव के कार्रवाई कर मांग केलक अछि। कांग्रेस जनकपुर धाम नगर कार्य समिति काल्हि विज्ञप्ति जारी क जनकपुर धाम उपमहानगरपालिका वडा नंबर 11 के अध्यक्ष रामचंद्र शाह आ सचिव गौरीशंकर शाह के कार्रवाई कर मांग केलक अछि। माघ 25 गते उपमेयर रीता कुमारी मिश्रा निमित्त प्रशासकीय अधिकृत प्रदीप शाह सहितक टोली कैने आकस्मिक अनुगमन के क्रम में वडा नंबर 11 कार्यालय सेवाग्राही के रसीद नै द क राजस्व नुका क रहल खुलासा भेल छल। 124 गोटे सेवाग्राही का नाम में दर्ता चलानी केलो पर ओकर लेल 27 टा रसीद मात्र काटने भेटल छल। सेवाग्राही के राजस्व रसीद नै द क रकम हिनामिना केने आरोप लगबैत नेपाली कांग्रेस नगर समिति अध्यक्ष आ सचिव के कार्रवाई के मांग केलक अछि। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बैंक प्रसंग जनकपुर धाम स्थित श्रीराम युवा कमिटी के संरक्षण समिति 3 सदस्य समिति गठन केलक अछि। कमिटी के संरक्षण समिति के बैसार भूतपूर्व अध्यक्ष सोहन ठाकुर के संयोजकत्व में 3 सदस्य समिति गठन केलक अछि। संयोजक ठाकुर काल्हि विज्ञप्ति जारी क एहि विषय में जानकारी देलनि। श्रीराम युवा कमिटी के नया कार्य समिति चयन सहितक सब काज करबाक अधिकार सेहो एहि समिति के देल गेल अछि। एहिसँ पहिने अगहन 21 गते कमिटी के साधारण सभा अध्यक्ष ऊपर अविश्वासक प्रस्ताव आने छल। प्रस्ताव 2/3 के बहुमत सँ स्वीकृत भेला बाद कार्य समिति विखंडन भेल छल। आब नया कार्य समिति चयन के संगे कमिटी के सब काज संरक्षण समिति करत। नेकपा कम्युनिस्ट पार्टी के वरिष्ठ नेता एवं पूर्व प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल सरकारक काम प्रति असन्तुष्टि जनौलक अछि। वरिष्ठ नेता नेपाल जनताक असन्तुष्टि के सुनि क तत्काल सम्बोधन कर सेहो सरकार गंभीर ध्यानाकर्षण करौलनि। काल्हि हेटौडा में संचारकर्मी समक्ष ओ जनताक इच्छा अनुसार सरकार अपन काज में सुधार करैत ल जायब आवश्यक रहल बतौलनि। वरिष्ठ नेता नेपाल पार्टी संगठन सबक एकीकरण में बहुत विलम्ब भेला सँ पार्टी भीतर निराशा आ असन्तुष्टि बढ़ल कहैत ई समस्या सावधान के लेल तत्काल प्रयास कर सेहो नेतृत्व के ध्यानाकर्षण करौलनि। जनता जनार्दन जनताका विचारहरू जनता नै सुप्रिमो सार्वभौमता सम्पन्न उनीहरूको राय विचार सुझाव सल्लाह विज्ञहरूका पार्टी कमिटीको पार्टीका नेताहरूका राय विचारहरू के छन् त्यो छलफल गरेर मूल्याङ्कन कामको मूल्याङ्कन गरेर त्रुटि कमजोरीहरू छन् भने ती सबै खोजेर सुधार्ने र त्यसपछि नयाँ उचाइका साथ अगाडि बढ्ने काम गर्नुपर्छ। र यसको निम्ति हाम्रो पार्टीको बैठक बसेपछि यी जम्मै विषयमा कुरा आउनेछ। पार्टीको सचिवालयमा, पार्टीको स्थायी कमिटीमा अनि केन्द्रीय कमिटीमा सबै विषय। फरक प्रसंग में नेता नेपाल प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस बिना एजेंडा आंदोलन शुरू केने कहत आपत्ति जनौलेन। ओ खराब नियत राखिक कांग्रेस आंदोलन शुरू केने कहत ओइ के जनता सकारात्मक रूप में लेब नै सकबाक दावी सेहो केलेन। व्हाइट बडी प्रकरणको सन्दर्भमा होस्, 33 किलो सुनको सन्दर्भमा होस्, चाहे अरू कुनै अनुचित कुराहरू, भ्रष्टाचार चल्ने क्रियाकलापलाई नियन्त्रण गर्ने, सुशासन प्रदान गर्ने आदि इत्यादिको बारेमा उठाउने कुरा ठिकै हुन्छ, तर त्यो पोजिटिभ हुनु पर्यो र त्यसको निम्ति आफ्ना नेताले भ्रष्टाचार गरेका छन् चुप्प, अरूले सानो केही गल्ती गरेका छन् त्यसलाई चुप्दै आकाश पाताल जोड्ने कुरा गर्नु भएन। जोसुकैले गरेको केही नहोस्, अपराध गरेको छ भने, भ्रष्टाचार गरेको छ भने, अनुचित काम गरेको छ भने, जिम्मेवारी पुरा गरेको छैन भने, राष्ट्र जनताको हितमा काम गरेको छैन भने, विदेशीहरूको दलाली र उनीहरूको चाकरी गर्ने काम गरेको छ भने, यस्ता कुराहरूको सबै जोसुकैले गरेको भए पनि आलोचना गर्ने ढङ्गबाट अघि बढ्यो भने अनि बल्ल काङ्ग्रेसले यति चाहिँ बुद्धि पुर्यायो। वरिष्ठ नेता नेपाल कांग्रेस के भ्रष्टाचार नियन्त्रण आ देशक सुशासन के लेल सरकार के सचेत करेबाक अभियान में लागल से आग्रह केलनि अछि। उप प्रधानमंत्री एवं रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल मासिक 5000 वृद्ध भत्ता देबाक प्रतिबद्धता से सरकार पाछा नहि रहल नै हटल स्पष्ट केलनि अछि। उप प्रधानमंत्री पोखरेल पार्टी के चुनावी घोषणा पत्र आ सरकार के नीति तथा कार्यक्रम में लिखल मासिक 5000 वृद्ध भत्ता देबाक प्रतिबद्धता सरकार अपन कार्यकाल में पूरा करबाक बतौलनि अछि। ओ सरकार के शुरुआती काल में वृद्ध सभक लेल 1 लाख स्वास्थ्य बीमा कार्यक्रम शुरू कयने आ आब मासिक 5000 भत्ता देबाक काज शुरू करबाक सेहो स्पष्ट केलनि। ओ सरकार रोजगारी के अवसर सृजना करबाक लेल यह फागुन 1 गते विशेष कार्यक्रम के बीच प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम घोषणा कर लागल जानकारी सेहो देलनि। काल्हि चण्डोल स्थित काठमाडौँ महानगरपालिका वडा कार्यालय भवन उद्घाटन करैत उप प्रधानमंत्री पोखरेल किछु व्यक्ति कहि रहल जका सरकार चुनावी घोषणा पत्र आ अपन नीति तथा कार्यक्रम में कयल गेल प्रतिबद्धता सँ पाछा नहि हटल दावी सेहो केलनि। यो सरकारले के गर्छ के गर्दैन भन्ने कुरा यो दुईटा प्रतिबद्धता पत्रहरू, निर्वाचनको चुनावी घोषणा पत्र, साझा घोषणा पत्र र नीति कार्यक्रम जो सरकारले प्रस्तुत गरेको छ, हो त्यो दुईटा दस्तावेजमा जे कुरा उल्लेख गरिएको छ हामी त्यहाँ उल्लेख गरिएका कुराहरूको आधारमा अब अगाडि बढ्छौँ। हामी ती कुराबाट अलिकति पनि तलमाथि हुन्नौँ। अहिले एउटा कुरा ठाउँ ठाउँमा उठ्ने गरेको छ, ज्येष्ठ नागरिकहरूलाई भत्ता दिने भनेको खोइ दियो, हिजो दिन्छु भन्यो, 5000 पुर्याउँछु भन्यो, अहिले खोइ पुर्यायो भन्ने छ। म तपाईँहरूलाई यो सरकारको तर्फबाट प्रतिनिधित्व गर्दै भन्न चाहन्छु, हामीले जे कबुल गरेका थियौँ त्यो कबुल गरे अनुसार हामी प्रत्येक महिना ज्येष्ठ नागरिकहरूलाई 5000 यो कार्यकालमा हामी 5000 पुर्याउँछौँ। यसबाट हामी अलिकति पनि तलमाथि हुन सक्दैनौँ। ज्येष्ठ नागरिकहरूलाई भत्ता दिने कुरो मात्रै होइन, त्यसका अनेक रूप छन्। यसपटक गत साल हामीले ज्येष्ठ नागरिकहरूलाई स्वास्थ्य बिमाको कुरा गऱ्यौँ, 1 लाखको स्वास्थ्य बिमा हामीले सुविधा व्यवस्था गऱ्यौँ राज्यको तर्फबाट। उप प्रधानमंत्री पोखरेल निर्वाचनक समय जनतासँग कयल गेल प्रतिबद्धता के सरकार नीचा ऊपर होबय नहि देबाक सेहो दोहरौलनि। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग संघीय संसद के अर्थ समिति दूरसंचार सेवा प्रदायक संस्था सब बुझा बाँकी 2 अरब 96 करोड़ से बेसी बक्यौता रकम 1 महीना भीतर असुल क लेबा सरकार के निर्देशन देलक अछि। समिति काल्हि सिंहदरबार में बैसल बैसा 9टा दूरसंचार सेवा प्रदायक संस्था सब बुझावा बाँकी बक्यौता रकम 1 महीना भीतर असुल कर संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय आ अर्थ मंत्रालय के निर्देशन देलक अछि। ई बक्यौता रकम असुल नहि कर धरि ई संस्था सब काज नहि कर आ नहि कराबश्य सरकार के सचेत कराओल गेल समिति के सभापति कृष्ण प्रसाद दाहाल जानकारी देलनि। 9टा दूरसंचार सेवा प्रदायक संस्था सब 2075 साल पुस महीना धरि 2 अरब 96 करोड़ 85 हजार से बेसी बक्यौता रकम नेपाल सरकार आ दूरसंचार प्राधिकरण के बुझावा बाँकी अछि। ई रकम 1 महीना भीतर सेहो नहि बुझौला पर एहन दूरसंचार सेवा प्रदायक संस्था सब खारेज करबाक प्रक्रिया आगा बढ़ावा सेहो सरकार के निर्देशन कयने सेहो सभापति दाहाल बतौलनि। बक्यौता रकम 1 महिनाभित्र असुल ओपर गर्न गराउन अर्थ मन्त्रालय र सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालयलाई निर्देशन दिने। बक्यौता रकम असुल नभएसम्म ती कम्पनीहरूलाई थप सुविधा र पुँजी वृद्धि लगायतका सेवा विस्तार गर्न अनुमति नदिने। तोकिएको समयमा बक्यौता नतिरेमा कानुनी प्रक्रिया अपनाई सरकारी बाँकी सरह असुल उपर गर्ने, गराउने र इजाजत रद्द गर्ने सम्मका कारबाहीको प्रक्रिया समेत अघि बढाउने। त्यसको बारेमा पनि बहस गर्ने अदालतले भनिसक्यो। बैसार एनसेलको पूंजीगत लाभ कर असुल कराब सम्बन्धित सर्वोच्च अदालतको फैसला तत्काल कार्यान्वयन कर कराब से सरकारको निर्देशन देलक अछि। समिति में अर्थ मन्त्रालय एनसेल 12 अरब 73 करोड़ पूंजीगत लाभ कर उठाव बाँकी रहल विवरण पेश कयने छल। ओहि सम्बन्ध में सर्वोच्च अदालत हालही में कयने फैसला अनुसार पूंजीगत लाभ कर असुल कर सरकारको निर्देशन देव पड़ल सेहो समितिको सभापति दाहाल बतौलनि। समिति स्पाइस नेपाल प्रालीको शेयर वितरण सम्बन्धी सम्पूर्ण वितरण एक हप्ता भित्र समिति में पेश कर सेहो अर्थ मन्त्रालय, संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय, उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालय के सचेत करौलक अछि। अर्थ मन्त्रालय, संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय र उद्योग मन्त्रालय ओ कार्यक्षेत्रसँग सम्बन्धित देहाय बमोजिमका विवरणहरू 7 दिनभित्र समितिमा आइपुग्ने गरी माग गर्ने। स्पाइस नेपाल प्रालीको स्थापना भएदेखि 12औं पटकको शेयर हस्तान्तरण सम्बन्धी विस्तृत विवरण, हरेक चरणका शेयर हस्तान्तरणमा पुँजीगत लाभ भए नभएको र भएको भए त्यसमा लाभ कर असुल उपर भए नभएको विवरण, पछिल्लो 11औं र 12औं पटकको शेयर हस्तान्तरणमा प्रारम्भिक चरणदेखि सर्वोच्च अदालतबाट मुद्दा फैसला हुँदासम्मका सबै निर्णयहरू, निर्णय प्रक्रियामा प्रत्यक्ष र परोक्ष रूपमा संलग्न अर्थ मन्त्रालय, सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय, आन्तरिक राजस्व विभाग, ठुला करदाता कार्यालय, नेपाल दूरसञ्चार प्राधिकरणका जिम्मेवार पदाधिकारीहरू र अधिकारीहरूको विवरण, ठुला करदाता कार्यालयबाट टेलिया ग्रुपलाई पुँजीगत लाभ कर निर्धारण गर्दा दिइएका आधार र कारण सबैतिरबाट मैले यही कुरा राख्न चाहे। एनसेल अत्याधिक मात्रा में पूंजीगत लाभ कर नुकौला से सरकार का संबंधित निकाय, राजस्व प्रशासन आ नियमन के और निकाय सबसे जिम्मेवार रहल समिति के निष्कर्ष अछि। दूरसंचार सेवा प्रदायक संस्था स्मार्ट टेलिकम पार्ली मात्र 1 अरब 40 करोड़ बक्यौता रकम सरकार आ नेपाल दूरसंचार प्राधिकरण के बुझावा बाँकी अछि। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवड़ा एनसेल पूंजीगत लाभ कर असुली में कोनो समस्या नहीं रहल बतौलनि अछि। अर्थमन्त्री खतिवड़ा एनसेल संग एखन धरि 63 अरब संचित पूंजी रहल कहैत ओहिसँ बक्यौता पूंजीगत लाभ कर असुली कर कोनो समस्या नहीं रहल स्पष्ट केलनि। काल्हि संघीय संसदक अर्थ समितिक बैसार में ओ सर्वोच्च अदालत आदेश अनुसार एनसेलक पूंजीगत लाभ कर उठेबाक प्रतिबद्धता सेहो जनौलनि। ओ संस्था हस्तांतरण संगे ओकर सभक दायित्व सेहो हस्तांतरण होइत जेबाक भेलासँ सरकार ओहि अनुसार एनसेलक लाभांश कर असुली करबाक सेहो स्पष्ट केलनि। जसरी कम्पनीहरूको नामजारी हुँदा पुँजी सार्दै जाँदा सम्पत्तिसँगै दायित्व पनि सर्नुपर्ने विषय हो। त्यो दायित्व फरक फरक नगरिकन चाहिँ दायित्व सारिएको छ कि छैन भन्ने विषयमा अदालतको फैसला हेरेर हामीले त्यो दायित्व कसमा सरेको छ र कोबाट कर उठाउनु पर्ने हो भन्ने विषय त्यो पाठ हेरेपछि हामी उठाउँछौँ। र अहिले हामीले चाहिँ अब एक थरी पहिलेको आदेशको आधारबाट केही भुक्तानी विदेशमा गइसकेको स्थिति छ। अब त्यसलाई हामीले त्यो अदालतकै तत्कालीन निर्णयबाट भएको विषयलाई मैले टिप्पणी गर्न चाहिनँ, तर पछिल्लो चरणमा हामीले चाहिँ त्यसबाहेक भुक्तानी रोक्नको लागि सबै चाहिँ विप्रेषणमा लैजान अथवा लाभांश ल्याउनको लागि अहिले तत्काललाई रोकिएको स्थिति नै छ। र मैले चाहिँ जुन संस्थामा दायित्व आउने हो सम्पत्ति अथवा त्यो संस्थामा अहिले कति कोष छ भन्दाखेरि करिब करिब 62-63 अर्ब रुपियाँ चाहिँ रिजर्भमा देखिन्छ। त्यसो भएको हुनाले मोटामोटी के लाग्छ मलाई भने हामीले दायित्व सिर्जना जुन संस्थामा हुन्छ त्यसले तिर्न सक्ने क्षमता राख्छ भन्ने कुरा एउटा म आश्वस्त गराउन चाहेँ। दोस्रो चाहिँ यो 2074-75 को आर्थिक वर्षको तथ्याङ्क हो। 2075-76 मा पनि त्यो कम्पनीले मुनाफा गरेकै हुनुपर्छ र त्यो मुनाफाबाट पनि केही रकम थपिने हुनाले सिर्जना हुने दायित्व यदि नेपालमै अवस्थित कम्पनीलाई लगाइदियो भने त्यो तिर्नको लागि। अर्थमन्त्री खतिवड़ा एनसेलको पूंजीगत लाभको असुली कर सम्बन्धित निकायके आवश्यक निर्देशन देने सेहो बतौलनि। बैसारमे समितिका सदस्य सब एनसेल संग पूंजीगत लाभ कर बापत 12 अरब 73 करोड़ असुली कर विलम्ब कयने कहैत सरकारक आलोचना कयने छल। 2072 सालक भूकंप से ध्वस्त भेल ऐतिहासिक संपदा काष्ठ मण्डप पुनर्निर्माणक मुख्य काज काल्हि से शुरू भेल अछि। 2072 वैशाख 12 के भूकंप से पुनर्निर्माण में खसल हनुमान ढोका दरबार क्षेत्रक काष्ठ मण्डपक 4टा मूल थाम खड़ा कयल गेला बाद मुख्य काज शुरू भेल अछि। जेठ 31 गते से औपचारिक रूप में पुनर्निर्माणक काज शुरू कयला करीब 8 महीना बाद मात्र पुनर्निर्माण समिति काष्ठ मण्डपक 4टा थाम राखला बाद पुनर्निर्माण मूर्त रूप में लेलक अछि। काष्ठ मण्डपक पुनर्निर्माणक क्रम में जग के काज सम्पन्न भेला लगले काल्हि काठमाडौँ महानगरपालिका प्रमुख विद्यासुन्दर साक्या तथा बसन्तपुरवासी थाम आ निनाक विशेष पूजा क खड़ा कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका 5.5 करोड़ आर्थिक सहयोग में पुनर्निर्माण काज भ रहल अछि। विशेष संपदा में सूचीकृत तथा मौलिक ऐतिहासिक संपदा सेहो भेला से एकर पुनर्निर्माण पहिनहि जका 3 मंजिला हेबाक पुनर्निर्माण समिति जनौलक अछि। कार्तिक 22 गते नेपाल सम्बत 1139 को सुरुवात दिनमा हामी शुभारम्भ पूजा गर्दै आजसम्म यहाँ आउँदाखेरि हामी 4वटा ठाउँ उठाउन अवस्थामा पुगेका छन्। यो कुराले हामी निरन्तर काम जारी गर्दै हामीले यो असार मसान्तसम्म एक तल्ला हामीले सबै देख्ने महसुस गर्ने गरी काष्ठमण्डप देख्ने सक्ने बनाउने हाम्रो योजना छ। हामी यो महिनाभित्र यो 4वटा थाम र 16वटा मेत्र 4वटा निना हाल्ने काम गर्छौँ। होइन, यही मसान्तभित्र पर्सि सघाउँछ, हामी 29 गते सघाउँछ। अनि त्यसपछि भिडियो रूपमा अब हामी काष्ठमण्डपका 4वटा पूर्जा बनाउँदै होइन टेब्लेट बनाउँदै हामी अगाडि एक तल्ला सकिन्छ। 3 वर्ष सरकारले दिएछ हामीलाई होइन, तर त्योभन्दा अगाडि सघाउने हाम्रो प्रतिबद्ध छ। भूकंप गेला लंबा समय धरि काष्ठ मण्डप केहन बनेबा के बनेबाक विषय में विवाद छल, मुदा एखन काठमाडौँ महानगरपालिका तथा जनस्तर से कयल जा रहल अछि। पुनर्निर्माणक लेल समितिक महानगरपालिका संग समझौता केला संगे बीतल कार्तिक 22 गते काष्ठ मण्डपक शिलान्यास कयल गेल छल। आब खेल समाचार। Juventus Italian Serie A football में सासुओलो पर सहज जीत हाथ पारलक अछि। अपने घरेलू मैदान में रविक राति भेल खेल में युवेंटस सासुओलो के 3-0 गोल अंतर से पराजित कर सफल भेल अछि। युवेंटसक जीत में क्रिस्टियानो रोनाल्डो, सामी खेडिरा आ इमरे केन सम्मान 1-1 गोल केलक। खेलक 23 मिनट में खेडिरा गोल करैत युवेंटस के अग्रता दिलौने छलैत। पहिल हाफ में युवेंटस 1 गोल के अग्रता बनौने छल। दोसर हाफ में युवेंटस थप 2 गोल कर सफल भेल। 70 मिनट में रोनाल्डो गोल करैत युवेंटस के दोबर अग्रता दिलौने छलैत। खेलक 66 मिनट में केने गोल करैत युवेंटस के 3-0 गोल के जीत दिलौलक अछि। जीत संगे लीग लीडर युवेंटस के 23 खेल से 63 अंक भेल अछि। पराजित सासुओलो के 23 खेल से 30 अंक रहल अछि। व्यस्त अपन समाचार ठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत अपन टेलीविजन। नमस्कार।